चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार क आगा बढ़ो, सोच विचार क आगा बढ़ो, नहीं त भ जात समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, ई कार्यक्रम हमरा अहाँ के घर आंगन के कार्यक्रम अछि। ई कार्यक्रम में हम सब हमरे अहाँ के गाम घर के कथा व्यथा के समावेश क क हमरा अहाँ के समाज में बीत रहल कुरीति सबके अंत करऽ के प्रयास करब आ संगे मनोरंजन सेहो करायब। विश्वास अछि जे अपने सबके ई कार्यक्रम अवश्य नीक लागत। हमरा अहाँ के समाज के विकराल समस्या के रूप में छै दहेज, आ एहि पर सरकार सेहो पहल कऽ रहल छै। संगे विभिन्न रास सरकारी गैर सरकारी संस्था सब सेहो पहल कऽ रहल छै, मुदा खासे परिवर्तन नहि भऽ रहल छै। मुदा एकटा बात आओर, बेटी जब जवान घर में रहै छै तऽ हमरे अहाँ के समाज के लोग, हमरे अहाँ के टोला पड़ोसा के लोग कल पर, इनार पर, विभिन्न ठाउँ में चर्चा के विषय बना दै छै जे बेटी जवान घर में रखने छै, शादी नहि करै छै। मुदा शादी करऽ के लेल जब लड़का खोजऽ जाय तऽ बिना दहेज के, बिना दहेजक बोझ के बौको बताह लड़का विवाह करऽ लेल तैयार नहि होइ छै। तऽ एहने किछु घटना सबके लऽ कऽ अपने सबके बीच में हमसब परसऽ जा रहल छी। बेस, तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह। शारदा, की कहै छी? खाना तैयारी नहीं भेलैया आ हमरा है कनी बाहर जायके। कते व्याकुल भेल छी, अभी तऽ चढ़ेबे कैलिया, बनि जायत तऽ तबते तबते खा लेब, जहाँ मन तहाँ चलि जायब। कनी जल्दी करू। रोशनी, अहाँ तऽ बी ए पास भऽ गेली, बहुते खुशीके बात छै, पर शादीसँ काम नहि चलत। तऽ कथी चाही अहाँके? भोज सोज खुआबऽ पड़त। हाँ, भोज तऽ चाहबे करी हमरा यार, सबके। मम्मी पापा के पहले सरप्राइज दिए दिए आ तब अहाँ सबके हम भोजो खुआएब। भोज हमरा नहि पुरायब लेकिन। हाँ हाँ, ठीक छै, हम अहाँ सबके खियाएब। ठीक छै, ठीक बाय। छै तऽ बाय बाय। पापा। हाँ बेटा। पापा, ई प्रसादी लिअ तऽ। बेटा, आइ की खुशहाली छै, प्रसादी ले लो। मम्मी कहाँ हो? मम्मी घरे हो। तऽ चल, हम कहै छियै, चल अंगना में। अच्छा, चला। मम्मी। हाँ बेटा। ई मिठाई लेता। कथी के प्रसादी? कोन नाम कहै छियौ? कथी के प्रसादी कह न, तब ने बुझबै। चल, हम कहै छियौ। हाँ, कथी? ए बैठ तऽ दुनू कोइ। हाँ। अच्छा, चल। ई खो तऽ मम्मी, ई खा तऽ पापा। आप तो की खुशी में है। मम्मी पापा, आइ हम बी ए पास भऽ गेली। आइ हमर वर्षो वर्ष के तपस्या पूरा भऽ गेल। आइ हम बड खुश छियै। हमहूँ बड खुश छी, बहुत नीक बात। शाबाश बेटी, तू आइ हमर मन के सब आस पूरा कर देले। रुक। हाँ बेटा, तऽ आब अहाँ कथी कथी करू? बी ए पास भऽ गेल, आब की करैके विचार? बेटा ला तो अपना साथी सबके पार्टी दियो हो, सनेस किन के खिया दियो हो, प्रसादी किन के खिया दियो। ला हमरा तरफ से ही तोहफा दे। अहूँ कुछ तो तोहफा दियो बउआ के। अभी छी, अभी हम दै छी, अपना बेटा के दै छी। बेटा तो हमर इज्जत राख देला, हमरा आइ पूरे समाज के इज्जत तो राख देला बेटा। आइ हम बड्ड प्रसन्न छी। ई लिया हमरा तरफ से तोहफा। मम्मी की छै? ये हमर अहाँ के मिथिलानी के पहिरन। ई की अभी ते हम साया साड़ी और ब्लाउज लगाओ? बेटा आप ई साया साड़ी ब्लाउज अपन मैथिली के तौर तरीका हमर अहाँ के रीति रिवाज तऽ अहाँ के सीखे पड़तै ने। हमरा तऽ अभी पढ़े के हब, ताहिके बाद मास्टर डिग्री करे के, ताहिके बाद नौकरी करे के हब, ताहिके बाद हम अहाँ सबक बात मानब। बेटी ई साया साड़ी ब्लाउज अहाँ लगाओ, ई हमरा अहाँ के मिथिलानी के पहिरन प्रतीक होइ छै। और बेटी वैश्य भऽ जाइ छै तऽ ई साया साड़ी लगाबऽ पड़ै छै। आ ततबे नहि, बेटी जब जवान भऽ जाइ छै तऽ मम्मी पापा के बेटी के जीवन प्रति हमेशा ध्यान रहै छै। अब अहाँ बेटा पढ़ाई लिखाई छोड़ू आ घर के काम व्यवहार सीखू। हाँ बेटी, मम्मी तो ठीक कहै छै। तऽ एकर मतलब की अभी ते हम अहाँ सबके लागी बलाय भऽ गेली? अभी ते अहाँ सब हमरा घर से निकाले चाहै छियै? बेटा से बात नहीं छै। तोहर पढ़ाई क्या चल रहा है? हमर पढ़ाई शुरू आ तोहर बियाह करवा देतू त तू अपन घर हम अपने घर। देखै छी मम्मी, रोशना हमरा किच किचाबै छै, आब हम मारबौ। रोशन नहीं बदमाशी करी। बेटा अब तू जा, तो दोनों के जा खागा बैठ कनी बातचीत कर। सुनू हम अहाँ के एगो अहाँ अपन बात अच्छा से करो, पहले हमर बात सुनू। कलम पिपरा वाली काकी उ जे है कुर्था वाली से उ जे है मरई वाली से सब बतियाए छलै अपना बेटी के बारे में, अपने बेटी के बारे में कथी कि वैसे आप बेटी के रखले है, बेटी जवान भ गेलै, बियाह शादी नहीं करी है, तो कि आप बेटी के बारे में नहीं सोचबै? केहन मदना बेटी के ठाठि के रखने है, पढ़ाबे लिखाबे ला पढ़बे लिखा बियाह नहीं करै छै, केहन है मदना। वहीना 10 आदमी 10 रंग के बात करै छै तो वही के पछा पछा घूमबै। हम जे कहै छी से सुनू। आइए छलियै दलाल काका जे है से मिलल छलियै। हाँ। उ हमरा कहलकै से पिपरा में एगो बड़ बढ़िया लड़का है, से अपन बेटी जोड़े ओकरा राम सीता के जोड़ी रहतै, से बड़ बढ़िया रिश्ता है, हाथ पर हाथ धऽ के जे बैठबै तऽ कुछो नहीं होत। अहाँ एना नहीं हम बाजू। से नहीं बुझै छी। अहाँ एक बारी जाओ दलाल काका जोड़े बात बतियाओ, ओकरा केना की है से देखियो एक बारी। एना करू, हम दलाल काका लके हम आइए जाइ छी, भेलै? हाँ। तऽ कनी हमरा जे छै छाता दिअ आ हम कनी जाइ छी दलाल काका लग, आ कनी हमरा कुर्ता दिअ, हम दलाल काका लग से आइए अबै छी। कैला अहाँके मनमे लागल रहतै? हम चलै छी। अच्छा हम ओ लेले अबै छी, पहिले अहाँ चलू खाना खा लू आ तब हम छाता कुर्ता दऽ दै छी तऽ चलि जायब। अच्छा ठीक है, चल चल हम अबै छी। ठीक है। बेटी के विवाह करना है बड्ड भारी छै। अब ओना हम ककरा ककरा दरवाजा पर की कहू। अच्छा भगवान जे लिखल है से तऽ भोगही पड़तै। ठीके छै। रोशन भाई रे रोशन, की कहै छै दीदी? एनी आ। की भेलो? ले एगो लड्डू तू खा ले। ई कैला दीदी? आइ हम बीए पास भऽ गेलियै। अच्छे तो हमरा एगो नहीं चाहिए, हमरा दूगो चाहिए। ले एगो ओहि हाथ में एगो एहि हाथ में। अच्छा दीदी आब तोरा ले हम नीक बर खेच देबो भेला। भाग बदमाश कहीं के तू आ, तू पहिले बड बदमाश भऽ गेल छै। कुर्ता लाओ। छतो ले ले ले। अच्छा ठीक है, लिया। पहिले कुर्ता तऽ पहिरू। अच्छा ठीक। हे बढ़िया से कनिका बातचीत करब। अरे अहाँ चिंता नहीं करू ना, हमरा जे करे के ये वो हम कहिए के यार, अहाँ टेंशन नहीं लिया, अहाँ दोसर के बात पर नहीं जाओ, बुझली? देखिए देखिए सब गिरा। गमछा होते जा, हम चले छी। शारदा चलि अयली? हाँ चलि। की भेल, लड़का पसंद भेल ने? दोसर टाइम में कहब। कैला दोसर टाइम में की है? अभी की अभी बाजू ना। ओकर मांग है 7 लाख रुपया, एकटा सोना के सिकरी, एकटा बैग आ एकटा वॉशिंग मशीन। 7 लाख रुपया? हाँ। एकटा सोना के सिकरी, लड़का लड़की के कपड़ा, हाँ, आ ये बैग आ ये बाल्टी मशीन के मतलब की भेल? अरे बाल्टिंग नहीं, माल बाल्टिंग मशीन नहीं बाबा, वॉशिंग मशीन जैमे कपड़ा साफ होय छै। आ ये बैग के मतलब की भेल? बाइक के मतलब पोपो गाड़ी, ओइ पर जीजा और दीदी घूमते बैस के, ओकरे कहै छै बाइक। बाप रे बा, एतेक दहेज, एतेक तऽ हमरा धनो संपत्ति नहीं हबा। कहै छलियै अहाँके, कहै छलियै कि नहीं बेटी के एते पढ़ाओ, आब कतऽ से एते दहेज देबै? जते पढ़ाब तते दहेज लागत। देखो रे, सबके देखे वाला भगवान है, अहाँ ओतेक टेंशन नहीं लिअ। हम अहाँके बात नहीं सुनब, आब अहाँ हमर बात फेरू सुनू। की कहै छी? मंडरा वाली जे छलैया से कहै छलैया कि ओकरो गाँव में एगो लड़का है, एक बारी जतै आ ओए देख के अतै, से बुझू। अच्छा ठीक छै, तऽ 1 बाजी हम मनरो जायब। आइ तऽ नहीं भेलै, अब काल्हि हम मनरो जाके देख लै छी। बात भेलै ने? हाँ। देखो पापा, तू सब पुरान युग के लोग भेल, हाँ, हम सब नया युग के नया लोग भेल। तू हमरो तो एक बेर ल चल, हाँ हाँ, 4-5 जगह से देख के एला, कुटौती कतो निक लगला, हाँ हाँ, तूहे कह तो निक लगला। ठीक है, तो कहैया रोशन एक बार बहू के ल जइयो ना। अच्छा बाबा, हम मांगलियै काल्हि खिना हम रोशनो के ल जेबै। भेलै? हाँ। अच्छा चलू चलू अपने आराम। हम चलै छी कनी। कनिका रुकू, कनिका रुकू। अब कथी ला कहै छी रुकऽ के? रुकू ना कनिका। ई लू तऽ। ई कथी है? काल्हि से मार धैले छलियै हे, सुनै छियै बसिया मार पी छै तऽ बड़ जतरा बनै छै, गोर लागे। अरे लोक जे कहैया वही बात में पड़ै छी। हे गोर लागे कहै छी, पी लू ने, हे हे जतरा बनै छै। अच्छा बाबा ठीक है, ठीक है। भेलै आब कि नहीं? हाँ भेलै, आब लिए। अब हम चलू? हाँ जाओ जाओ, आब जाओ। रोशन के पठा। रोशन चल। रोशन रे कतऽ रहि गेलै? आबै छै। हे छठी मैया, एहि बेर जे हमर बेटीके हाथ पीला भऽ जेतौ तऽ तोरा हम आगा साल जोरे हम घोर चढ़बो। हे छठी मैया, एहि बेर हमर दिलके मुराद सुनि लिहा। बेटा कलरा, कलरा कनी आबा कनी। कथी हेतै बाबू रे? हम बैल के पानी बोइ देली आ तू जाके पानी धऽ दे जो। तू ने धऽ दियही। सुने ने, बाप के साथ ओना नहीं बजै छै, बुझली कि नहीं बुझली? तोरा देखे लागी लड़की वाला आबि रहल छौ। लड़की वाला आबी है? हाँ। कैला आबी है? कैला आबी है? हाँ कैला आबी है? देखेला कैला आबी? बियाह होतौ तोहर। अमल बियाह होतै? हाँ बियाह होतौ तोहर। अमल बियाह मलदावा दोले होती कि मौगी दोले? ना मर्दावा जोड़े ना मौगी जोड़े, लड़की जोड़े होतौ तोहर बियाह। तो लड़की वाला के बाप कैला आबी छै? लड़की कैला ना आबी है? पहले हम लड़की के बाप जोड़े बियाह करबै ते लड़की के बाप आबी है। चुप बदमाश, जो घर में एकदम तैयारी भऽ रही है, कपड़ा तपड़ा से पहन ली है बढ़िया जगह, केस तस बुझ ली है बढ़िया जगह। आब लड़की बैठल रहे घर में बोलब तो हम जाई थी घर में जे लालटेन पुलनका ओहि में के पूरा तेल निकाल के भरि दो वहीं से ले हम जाई थी। तो जो ना सलाह लगा बसियो बाहर पथारी से पर। हम बाबू रे एगो बात पूछियो? कुछ। तोर बियाह भ गेल हो? चुप कर शैतान, कहा के लड़की वाला आबिते होते। आ सुन, जतबे कहबो ओतबे बजिहे, ओहिसे बेसी नहि बजिहे, बुझल कि नहि? जो तैयारी होके जो। कहने चली जे हिसाब से तो घर ही छै। अरे बेटा ये घर बुझाइए कि? हाँ हमरो बुझाइए है। घर में कोई थी? बुआ मलड़ा। हाँ बाबू देख रहा बउआ रे के पड़ के आयल बाबू। देखै छी बाबू, देखो के छी? मलड़ा बाबू के घर छै? हाँ हाँ। ए त प्रणाम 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 प्रणाम। हम जनकपुर से आयल छी। ए हे अच्छा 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 जी। आ जा आ जा आ जा आ जा आ जा। बैठो बैठो बैठो। आबे में दिक्कत नहीं भेली कोनो? ना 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 कोनो दिक्कत। बहुत नीक। बाबू हाँ बुआ आबक क्या बैठा है? बुआ कितने में पढ़ी है? ई हाँ 6 में। 6 में पढ़ी है? जी जी। अच्छा बढ़िया। बउआ कुटुम सब छथुन? हाँ जनकपुर वाला छै। अच्छा की समाचार? जी ठीक है ठीक है। आबे में दिक्कत ना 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 कोई दिक्कत नहीं, बड़ा बढ़िया। बउआ हाँ सब तनी देखो पानी तनी लबहो, कुटुम एलखिन हँ। हाँ पानी के व्यवस्था, पानी के व्यवस्था करहो। पानी के व्यवस्था कोन जरूरी छलै ओहि सबके? नहीं नहीं एते होबऽ के चाही। अच्छा एलिए यदि जाइत गंगा छी तऽ कम से कम एतेक तऽ करऽ पड़लै जी ना। जी से तऽ। हाँ ठीक बात। बचिया कते में पढ़ल है? बचिया बीए कर। अच्छा बीए कऽ चुकल। बीए कऽ चुकल है? जी ठीक छै नीक बात। आरो गुण की है उनका में? आब वो पढ़ाई लिखाई में तऽ बहुत बढ़िया छै, घरक संस्कार सेहो बड्ड बढ़िया छै। जी जी हर दृष्टिकोण से बौआ। आब एकटा जे छै लोकाचार में है ने कि जे से सिलाई बुनाई ई सब किछु है कि नहीं? हम भी पीछे जाए। अहूँ बैस जाउ। बैस जाउ। हाँ तब आरो सब सुनायल जाओ। तऽ हम तऽ बड़ा आस से अपने के दरवाजा पर आयल छी। अब तकदीर में की लिखलिए वो तो ऊपरे वाला जनते। अच्छा लेकिन बड़ा आस से हम आयल छी। बउआ हो खतरा तऽ आब तनिका हिनका से समझ ला, हम कनि चलै छी। होते बाबू होते, हम बात बतियाइ छी। हम बात के बाद में छी। हम बतिया लै छी बतियाइ छी। हाँ तो कहल जाए ना। जी हम तऽ कहब जे कनिक हमरा सबके पहिले लड़का देखा देल जाय। लड़का तऽ देखाइए देब अपने के। बेटा कलरा की कहते बाऊ, लड़की वाला आलै, हम गोर लगबै। एने आब, तैयारी भेला कि नहि? आब एने तैयारी भऽ के अभी थी। याद छौ हाँ बेटा। गोर लगे छी बाबू। आँय? छोटको मर्दा भाई गोर लगे। ऊपरे बैठा, ऊपर बैठा, ऊपर। हमरे बेटा छथि, हे बड़ दुलरुआ छै हमर बेटा। नौवा कहाँ देलकी है? मंगा दा ना। बड़ लाल प्यार से बियाह पाल ले छी। बाबू चाय। अच्छा तो बातचीत कने अगाड़ी बढ़ाइल जाय। जी जी कहल जाय। बउआ की नाम छो? बाबू ओ बाबू, तोहर नाम कही कि हम अपन नाम कही? हमर नाम है कलरा। हम एक गांव में गेल रही ना, एक आदमी के कल चुरा लेली, तैया से हमर नाम धऽ देलक वो एक आदमी सब कलरा, हमरा कहै थी कलरा। जे से बैठै छै एकर माय के एते दुलार जे मिलल है, बहुत दुलार मिलल है कि केकरो कोई नहि देखै छै। लेकिन अहाँ तऽ देखबे केलियै, घर द्वार देखबे करै छियै केहन है। हाँ हमरा सबके कुछो कमी नहीं है। दू दू जोड़ा बैल है, जोड़ा पे देखबे केलियै अपने, भैंसी दू जोड़ा देखबे केलियै, गाय देखबे केलियै। हाँ। कुछो कमी नहीं रे, सब सब सबके मालिक हमर बेटे छै। बाबू भैंसी दिया कही जो पोसिया ले ले से दिया कही जो भैंसी दिया। धिया पुता है ओहिना बजै छै। अहाँके बेटी तऽ एकदम रानी बन के रहतै, कोनो किसिम के दिक्कत नहीं होतै, कोनो किसिम के दिक्कत नहीं होतै। पापा ई लड़का तऽ सब बोतल है, दीदी के एकरा से बियाह करबै भा, चलो एहिठाम से। कहू ने तऽ लड़का पसंद भेल कि नहि भेल? लड़का पसंद? ई लड़का एहि जन्म में तऽ दोसरो जन्म में पसंद नहीं हेतै। ई बच्चा कहै छै जे कनि लाल प्यार से होइ छै कनिक, नहि हमरा लड़का पसंद। अच्छा अच्छा आब शादी विवाह के बात अगाड़ी बढ़ाए। हाँ हाँ बढ़ल जाए ना, कहल जाए ना। अब तो अब की करे के चाही, अब तो शादी ब्याह के लागी कहल जाए, अपने ही कहल जाए। अब कोन ढंग से कयल जेतै ताहि संबंध में किछु चर्चा कयल जाए। अब देखू बात चली खरियार के जी, ओना हमरा कुछ नहीं चाही बुझलिए। अब देखियो लड़का के वास्ते कम से कम 5 भर तो सुन तो दे ही पड़तै, ओना हमरा कुछ नहीं चाही। अब देखियो अब शादी ब्याह के लागे बस चाही, गाड़ी घोड़ा चाही, तो वहू के 2 लाख रुपया तो कम से कम व्यवस्था करे पड़तै। अब देखियो अब ओतेक दूर से उस सेखारी पेटारी पेटी सेटी के लतै, भाड़ा बर्तन सब के लतै ओते दूर से। अब वहू के 50,000 रुपया वहू के व्यवस्था कर दिए पड़तै। अब ओकरा हमरा कुछ नहीं चाहिए, अब धन दौलत से दोसर के धन दौलत से हमरा लोभ तोभ नहीं है। हाँ ये सब व्यवस्था कर दियो, अब हमरा कुछ नहीं चाहिए बस भऽ गेल। हाँ एकटा आरो बात, अपने डाली में 1 लाख रुपया और धऽ देबै। मुदा हम तऽ लाचार छी, हम तऽ एकटा पढ़ल लिखल कन्या देब, 5 मूर्ति के नीकसँ भोजन करायब, हम तऽ इहे कहब हमरा उधार कर दिअ। उद्धार कर दिया तो पढ़ल लिखल लड़के लगा हमरा की किताब किताब लिखावे के आवे कि बेटा के हमरा ट्यूशन पढ़ावे लागी मास्टर नहीं चाहे, जेबी में पाई हेबे नहीं करे आ सपना देखिए महल के। चलो उठो एहिठाम से पाई निकलो। के की भऽ गेलै? हां अहाँ जगह बेटा के दाम लगा के नहीं बेचे है। चलो उठो पापा, चलो एहिठाम से, नहीं होती दीदी के बियाह, चलो उठो चलो। हे हम गोर लाग, हमरा उधार कर दिया, हम गरीब आदमी छी, हम एकटा पढ़ल लिखल लड़की देब, 5 मूर्ति के स्वागत करब और हम किछु नहीं दऽ सकै छी। बेसी उधार उधार नहीं करू। हाँ अहाँ निकली से के धक्का मार के निकालो अहाँ के ऐसे हम। चलो निकलो ऐसे। पापा पहले बेटी के जन्म दे लियो जे कोनो जनावर के गला में माला पहना के अपन बेटी की भार उतार लिए। नहीं करे की दीदी के बे चल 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 बेटा, भगवान जे कहते से होते, भगवान के घर में जे लिखल से होते। चलो हाँ निकलो। बेटा है तब पसंद लड़की वाला आते हैं जाते जे अभी में पायल हवे नहीं करी है, अब ये बियाह करे लागी। चलो निकाल सब कुछ दे दो। बाबू लड़की वाला तो जाए है, हमर बियाह के क्या जरूरत है? तू मार दो केना बगा देलो। ये ओना केना करै छै? चल गेल लड़की वाला से। जाय जाय दही ना। हमर बियाह के ना लड़की कमी है, लड़की कमी है। 75 लड़की वाला आते हैं जाते। बहुत पैसा कहलो तू भाई गेली केना कहलो? मम्मी बियाह करबे। हमर बियाह केना होतै? ये बियाह होबे करते। तू कहला तो पैसा कहलो भाई गेली। कहाँ बहुत से कहले कम में कहले, कहाँ बहुत से कहले वही में दांत खींचा खींचर दल दिया। आई रे आई रे ए मारो मारो कहला तू ना कहला। आई रे आई रे आई रे आई रे आई रे आई रे मुन्ना का करी छै पाइन दबो होते हम तोरा। ना तू हम बियाह केना होतै आपसे का? बियाह होबे करते। क्या होतै बियाह रे? ना होतै तो हम डूब के मर जाओ पानी में। चुप कौन बात है बोल। सीधा बियाह होते, चिंता नहीं कर, बियाह होते।